आइ भेल ये। रुकू ना कनी। बाप रे बा, दुनिया के सबसे हम बदनसीब इंसान छी कि अपना बहू के झाड़ा फिराबे ला हम आयल छी। बाप रे, कखनी से भऽ रहल है से नहि जाय। ये भेल। ओह बाप रे बा, दुनिया के पहिला हम बदनसीब इंसान छी कि अपना बहू के झाड़ा फिरा रहल छी। लोक सब देखत गाँव घर के तऽ की कहत कि मंगला अपना बहू के झाड़ा फिराबै है। बाप रे, खैर कोई बात नहीं, 2-4 दिन दिक्कत होतै, जगह देखा देबै जे वहाँ पर चोत पारे के, वहाँ पर चोत पारे के है, बाकी तऽ ठीक भइए जेतै। ये भेल ये कहबै 4 बजे भोरे उठि जो आ तू बैठ जइहे आरा पर। एक दिन उधर बिसबिट्टी दिसन लऽ जेबै, एक दिन गाछी दिसन लऽ जेबै, एक दिन आरा पर बैठा देबै। कते गलीज है गिदैया गिदैया, एते एते पानी कादो में केना लोक हेल हेल के अबै जाइ छै। गाँव के औरत सब कते दिक्कत होइ छै। नहीं खाइ एक दिन से अच्छा और शौचालय बना ली, लेकिन नहीं जाने एहि गाँव के लोक सब अखनो केहन आदत धैने छै। सब दिन बने में जाइके एते एते दिक्कत, साँप कीड़ा बिच्छू की कहाँ हेन टेन की की नहीं होतै, कोन कोन कीड़ा मकोड़ा पानी में होतै। आ कनिको जिंदगी के डर लगै छै आ शौचालय के लिए एते एते पानी हेकाबऽ पड़ै छै। तऽ हमर पहिले रातिमे तऽ एते कष्ट भऽ गेल। आउ ने, कते विलम्ब कऽ देलियै बा। के समझ में आबैया? देखियौ तऽ एते कादो पानी हेल कऽ जाइ छी और ओहो पहिला दिन यऽ हमर शादी के, और पहिले दिन से हम एते कष्ट काटे लगली। बाप रे बा, नहीं खाइ छै नीक और शौचालय बना ली। अरे तमे कौन सा नया बात है, पूरा गांव मोहल्ला के लोग सब सब तो एम्हरे जाए है खन। अरे गांव घर मोहल्ला के आदमी सब नहीं समझै छै, नहीं जानै छै, तो ओकर साथ साथ हमहूँ गलती करबै। अहाँ शुरुआत करियौ बनाबैके। अहाँ जब बनबै तऽ देखबै अपने गाँवमे धीरे धीरे सब बनबऽ लगतै। एक घर से 10 घर, 10 घर से पूरा गाँव, पूरा गाँव से पंचायत, एना बने लगै छै। शुरुआत तऽ कोइ करे पहिले। कनिको जिंदगीमे डर होइए कि औरत से हम एते साँप बिच्छूमे जाइ छी, एते पानी थालमे जाइ छी। और एतबे नहि, औरतके जब दिशा जाइके होइ छै तऽ ओ भोरेमे जाय 4 बजे, जो कोइ मर्द नहि देखे, या फिर एकदम शाममे जाय। और शाममे घरसँ निकलला के बाद या सुबहमे ओते ओते सुबह निकललाके बाद की होइ छै औरतके साथ, की भऽ सकलैए, ई सबके देख अहाँके कनिको समझ आबैए? ओते अंधेरामे, ओते अथीमे जखन कोइ नहि रहै छै, अगर कोइ घटना भऽ जाइ छै या कुछो भऽ जेतै तऽ के एतै बचबऽ? अरे पेट बड़का चीज नहि होइ छै, 10 रङ्गके चीज खा लिअ ओहिसँ बड़का चीज नहि भऽ जाइ छै। सबसँ जरूरी छै शौचालय। शौचालय बनाबैके बाद घरके इज्जत घरेमे रहि जाइ छै। हौवा देखै छियै घर, ओ घरके आदमी सब अगर हम एहि सबमे जेबै आ घरके आदमी सब अगर कहीं देखलकै, अगर कहीं वीडियो दे बना लेलकै, हमरे नहि मतलब कोइ भी अपना गाँवके महिलाके अगर ओ वीडियो वायरल कऽ देलकै, तखन ओकर इज्जत कतऽ जेतै आओर की चाहतै? लाख कोशिश करके बाद भी अपन इज्जत बचा सकतै? नहि बचा सकतै। एहि लेल अगर इज्जत बचाबै चाहै छै, इज्जतके सुरक्षा रखै चाहै छी, तऽ सबसँ पहिले जरूरी छै शौचालय, बुझलियै? अगर नहि पैसा यऽ तऽ कोइ जरूरी नहि है। अली जेवर जेवरात पहिन कऽ हम की करब जब हमरा इज्जतके रक्षे नहि हैत? तऽ ऐसन जेवर से जेवर पहिन कऽ की हैत हमरा? है अली आओर जाउ अहाँ एकर बन्हक धऽ दू, आ नहि होत अहाँ बेचिए लेब, आओर जतेक पाइ हैत सबसँ पहिले हमरा शौचालय बना दिअ। अरे राखू ने, अहाँ तो खामो खाब गोस्सा गेलियै। अरे अहाँ चिंता नहि करू, जब एहन बात है तऽ हम घरमे शौचालय बना लै छियै। काल्हि हम भट्ठावलाके फोन कऽ दै छियै, ईंटा गिरा देतै, आ गद्दीवलाके फोन कऽ दै छियै, गिट्टी बालू सीमेंट सब गिरा देतै। हम काल्हिसँ शौचालय बना देब, अहाँ चिंता नहि करू। आ नहि तऽ हमरा गाँवमे जे हमर काकी सबके शौचालय नहि रहै तऽ ओ खद्धा कोड़ल वाला कथी कहै छै? सोख्ता। हाँ, तऽ से बना देने रहै। बेटा सबके शादी कलकै तऽ तकर बाद पैसा भेलै तऽ अपन धीरे धीरे 2 महीना 6 महीनाके बाद बनेलखिन। तऽ अहाँ ओनाहितो कऽ सकै छी। ठीक है, तऽ हम सोख्ते बना देब। की रिंग वाला जे होइ से है ना? हाँ हाँ। ठीक है, चल गोस्साव नहि। अरे आइ तऽ हमर सोहाग रात के दिन है, गोस्सेबै तब तऽ भऽ गेलै। चल चल घर चल।